हम सुज्जीके हलुआ बनबै छी। तऽ आब एकरा सबसँ पहिने लोहिया चढ़ा देलियै गैसपर, ओकरा गरम कऽ कऽ ओहिमे रिफाइन धऽ देलियै। आब ओ गरम भऽ गेलै तऽ सुज्जी धऽ देलियै। आब एकरा भूजै छियै बढ़िआँसँ। एकरा भूजैत भूजैत लाल कऽ देबै। एकरा अहाँ घिओमे भूजि सकै छी, रिफाइनोमे भूजि सकै छी। घीमे भूजब तऽ आओर सुन्दर लागत खाइमे, बहुत बढ़िआँ लागत। एकरा भूजैत भूजैत हम लाल कऽ देलियै। एकरा लाल कऽ कऽ भूजब की हेतै, बादमे दूध पानि सब देबै ने तऽ ज्यादा उज्जर भऽ जायत, काँचे काँचे बुझायत। ओहि दुआरे ज्यादा लाल कऽ देलियै। एक गिलास दूध धऽ देलियै। आब एहिमे पानि दऽ दै छियै। तऽ पानि एहिमे कनि दऽ देबै ज्यादा कऽ, एकर एकरा पातरे बना देबै, किएकि अहाँके ई तुरन्ते गढ़ा जाइ छै। तऽ कनि पातरे बनेबै तऽ ओ खौलतै तऽ ओहिमे की हेतै, सुज्जी अहाँके बढ़िआँसँ सिद्ध भऽ जेतै। आब एहिमे हम ई नारियल कटने छियै, छहोरा, किशमिश, इलायची सभटा रखने छियै काटि कऽ। आब एहिमे दऽ दै छियै। आब ओकरा एखने दऽ दै छियै, एहिमे हल्का सिद्धो भऽ जेतै आ ई नीकसँ खौल जेतै। एकरा बीच बीचमे मिलबैत रहबै। देखै छियै, एखन पानिगर लगै छै आ कनिके देरके बाद ई गढ़ा जेतै। आब झाँपि दै छियै, फेर एकरा देखै छियै। आब ई गाढ़ भऽ गेलै। आब गाढ़ भऽ गेलै आ ओहिमे सिद्धो भऽ गेलै आ मसल्लो सिद्ध भऽ गेलै एहिमे। आब एहिमे चीनी दै छियै। अंदाजसँ चीनी धऽ देबै एहिमे। जतेक सूजी देबै, ओकर आधा चीनी धऽ देबै। आब एकरा बढ़िआँसँ मिला दियौ। आब एहिमे इलायची धऽ दै छियै। इलायची दऽ कऽ बढ़िआँसँ एकरा मिला दियौ। ई हलुआ बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। आब एकरा उतारबै। ई वीडियो देखै लए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। ई चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, लाइक, कमेंट, शेयर कऽ दियौ।